कलकतिया छै ये, आम लेब ये। ये माँ बहिन सब ये, आम लेब ये। देखियौ, केओ बजबो नहि करै छै। आम लेब ये, ये बड़का बड़का आम छै ये। बुढ़िया जतऽ जाइए ततऽ गवास गपास्टिंग करऽ लागैए। कतऽ गपास्टिंग दैत हेतै आम अपन। लेब ये। ये आम वाली ये, एम्हर सुनू, कोन आम छी? आम, आम देखै छियै, बम्बई छै, बुझलियै? एम्हर आउ, एम्हर, एम्हर, एम्हर आउ, एम्हर देखाउ। दिअ ने बौआ, भारी छै। आउ ने तऽ उतारू ने। देखो, आम तऽ बड़की टटा ये। बड नीक बौआ आम छै, एहन मीठ छै आम। हमर आम खेबै तब दोबारा फेर खोजबै, बुझलियै? तते नीक आम छै से। कोन आम छी? देखै छियै, ई जे छै से कलकतिया छियै की? हँ, ई कलकतिया छै आ तरमे जे छै से देखै छियै, ई सब बम्बई छै सबटा, बुझलियै? केना ई दै बम्बई छियै? छै। केना दै छियै? हँ। 50 रुपए किलो। 50 रुपए किलो? ये बड़ महग नहि कहै है, छियै? केना महग कहै छियै? एहन मीठ आम छै, खायब तऽ मोन हैत खाइते रही, बुझलियै? हे, हमर मायो नहि छै अङ्गनामे, से की कहै छै, कनि सस्ता दैतियै तऽ लैयो लैतियै। तऽ सस्ता केना आब मानै छै तऽ हम सस्ता केना अहाँके दऽ देब? जे दाम छै से दाममे देब कि नहि, से पहिले कहू। एते महग आँय? आम कहै छियै अहाँ तऽ आओर लागैए जेना सोने बेचै छी, आम तऽ नहि सोना केना नहि बेचबै? सोना के दाम छै, हमरा आम के दाम नहि छै। अहाँ केना बोलै छियै अरे बौआ, हम से कहू तऽ पहिले। हम कहाँ कहै आँय? छी अहाँके आमके दाम नहि हम यऽ। तऽ इएह गरीब लेकिन आदमी कहै छी छियै। कि सस्ता करियौ ने, हमर माय अङ्गनामे नहि छै आ हमरा आम खरीदैके यऽ। हमरो खायके मोन होइए, आम खायके मोन भऽ गेल। तऽ आम खायके मोन होइए तऽ की कहै छै, खरीद लिअ, खा लिअ। खरीदैये दुआरे ने अहाँके बजेलहुँ हँ। तऽ बजेलहुँ हन तऽ लिअ ने। तऽ कहाँ लऽ रहल छी? तऽ लेब तखन ने। देखै छी, पहिले देखब तखन ने। देखियौ ने, आम तऽ नीके सब छै। देखै छियै, एकोटा आम कोनो सड़ल छै या अथी सस्ता छै? करियौ तखन लेब। अच्छा, 2 रुपैआ दऽ दियै कम, लेकिन दियौ। 2 रुपैआ? हँ। है, 50 रुपैआ कहलियै हन, 40 रुपैआ लगा लिअ। 10 रुपैआ बौआ केना कम कऽ देबै, से पहिले कहू। देखियौ, 40 रुपैआ की कहै छै, केना कऽ देबै से कहू पहिले। आँय, अरे हमर आम छियै कि कते कठिनसँ खरीद कऽ आनलियै हन आ पैसा लगा कऽ पूँजी लगेने छियै बौआ, बुझलियै ने? तऽ हम कहाँ कहै छी जे नहि हमर आम छी? हमहूँ तऽ कहै छी जे अहाँके आम छी। देखियौ हे, जल्दी से तराजू लाउ, बुझलियै? आ जोखि कऽ लिअ, एना नहि करू, हमरा दोसरो घरे जाइके छै। तऽ तराजू अहाँके हम आनि कऽ देब कि अहाँ अपने तराजू लऽ कऽ अहाँके अयती? घरमे हैत कि नहि, से कहू ने पहिले। घरमे नहि तराजू यऽ? घरमे देखियौ कतऽ तऽ। छै, माय रखने छै, हमरा नहि पता छै। जाउ तहन, हम नहि लेब, छोड़ि दियौ। नहि लेब? नहि नहि, एतेक महग नहि देब। 20 रुपये सब देबै तखन लेब। 40 रुपये हम बहुत ज्यादा कहि देलहुँ। 20 रुपैआ केना आम लेबै यै, से पहिले कहू ने। कथी बुझाइया अहाँके, अथी छियै? हमरा किछु आँय? नहि बुझाइया। अहाँ लऽ कऽ जाउ तखन, हम नहि लेब। बड़ महग अहाँ लैके अछि कहै तऽ लिअ ने जल्दी सिन। बड़ महग केना कऽ देलियै, से कहू पहिले। लिअ आम। अहाँ तऽ लगैया आम नहि बेचै छी। अहाँ तऽ हमरा लगैया हमरा कपार पर चढ़ि कऽ तकर बाद अथी कऽ रहल छी। उल्टे की कहै छै अहाँ, आमो की कहै छै दऽ रहल छी आ उल्टे अहाँके की कहै छै कपार पर चढ़ि रहल छी? हँ, से उल्टे पहिले कहू नहि ने। लैके यऽ हमरा। आँय? जाउ अहाँ। एना थोड़ी होइ छै, नहि लैके छै। की कहै छै, 40 रुपैआ अहाँ कहलियै हन ने, 40 रुपैआमे दिअ जल्दी से। 40 रुपैआ हम बहुत कहि हमरा देलहुँ। पेट पर हमरा कथी लए लात मारै छी? गरीब आदमी के लोग पेट पर नहि लात मारै छै, बुझलियै ने? आइ हम कथी लेल अहाँके आँय? पेट पर तऽ लात लातो मारब? मारै छियै कि नहि? एखन हम 4 अंगना बेच लेने रहती, हमरा बाल बच्चा के खाइयो के नहि अछि घरमे, हम की खायत नहि खायत से। ज्यादा चढ़ि कऽ नहि बाजू, लऽ कऽ जाउ, हमरा नहि लेके। चढ़ि कऽ केना ने बाजू, से कहू ने पहिले। लऽ कऽ आँय? जाउ, हम नहि लै छी। लऽ कऽ जाउ, जबरदस्ती लऽ कऽ जाउ। जबरदस्ती की नहि लिअ, लेके। कहि रहल छी लै ले, बुझलियै? देखियौ, देखियौ, आमो हमर चोरे नहि है, देख लियौ। देखियौ, एहन चोरनी छै हमर आम लऽ पहिले। हम दोसर कथी हम करै छी? दोसर गाछ से नहि, बीछ कऽ दोसर लेब। गाछ से अखन दोसर गाछ से बीछ कऽ लेलियै, तेसर गाछ से हम बीछ कऽ दोसर गाछ से बाप रे, आम बीछ कऽ सबटा आम के देखी तऽ हम चोरा चोरा दोसर कऽ अथी कऽ गाछ कऽ से रखै बीछ कऽ आनने छै। रही। हमर आम लऽ चुपचाप। हँ, नहि, दोसर एहन गाछ से गीतगार बीछ कऽ गीतगार आनने तोही रही। छह, हँ, आँय? तू छह की? गीतगार तोही छह, हमर आम लऽ चुपचाप से कह दै छियै। हमरो ओहिठमा आम आँय? बेचै छै तऽ हमरे आम ओहिठमा बेचै छै तऽ अथियो कऽ हम रहल कहै छी। जे उल्टे आम चोरा लेलक, कहक ने बाप बेटा किनके तऽ खियेतऽ। हमर माय बाप नहि तऽ तोही ने खुआबै छै के हम खियेबो? कथी लए खियेबो? बेचै छै तऽ आमे बेचै वला आम बात बेचै छै, आम लाबऽ हमर आम। एखनो आम चोरा कऽ होइया रखने या जे रखने या, आम चोरा कऽ होइया। देखी तऽ, आम चोरा कऽ हमर रखने नीक नहि होता से कह दै छियौ। तोरा नहि नीक हेतौ। हमरा किया नहि नीक हैत? आँय, तोहरा आम बाजै तोहर लऽ लेलियै हँ, घर से पाइ उठा कऽ लऽ आनलियै हँ? आँय? पाइ उठा कऽ लऽ आनलियै तहन की आ कते आम नहि छी, बुझलियै नहि ने? छी की? कहलक सुनै देखियौ, छियै हमरा उल्टे। गाछोमे फड़ल हमरा यऽ, गाछोमे ठीक छै ने? एकटा आम फड़ल यऽ, हमरा हमरा अहाँके पूरा गाछ कहाँ फड़ल यऽ? एतऽ हम जारनि तोड़ै छलहुँ, हमरा गिरल जारनि छलै। तोड़ै छलै, गिरल छलै, हमर आम चोरा लेली। हमरा भाषण करै छी खाली। आम आम तऽ चोरा लेली, अहाँके मुँह अछि आम सनक? हमर तऽ खाय वला मुँह हमर अछि? तऽ यऽ। कथी अछि? बेसी नहि आँय? कथी नहि आरू करू, ने बेसी नहि क्या करू, दादागिरी से नहि कह करू दै छी। हमरा गाँवमे, ए ठीक दादा छै ने? भाषण मे कते दादागिरी करै छी, कते दादागिरी करै छी? अहाँ उल्टे कम पैसा छी। लेली, उल्टे चोरी, उल्टे सीना चोरी, उल्टे आम चोरा लेली हन, उल्टे भाषण करै छी। अरे देखी तऽ, एतऽ आयल रहै देखी आम। आम बेचै छै, आम बेचै छै। देखियौ बौआ, की केलक आ, बैसा लेलक आ एक घंटा, बुझलियै ने? 40 रुपैआ दिअ तऽ 20 रुपैआ दिअ, तहन आम चोरा लेलक। आम नहि दैया, हमसब गरीब आदमी छी, कतऽ से की? देखै छियै, देखै छियै, अहाँ जे कहै छियै, फेर आम मिलै छै, देखियौ, आम मिला कऽ देखियौ, देखियौ बौआ, हैया ई फेर चोरा लेलकै, चोर ई आम नियन, से आम देखै मिलै छियै? छै? मिलै नहि छै, सेमे छै। नहि छै से हाय, आम। आम से में चाहे कहू ने ज्यादा पहिले। दिअ। अहाँके ज्यादा नहि दिखाई दैया की? अहाँके ज्यादा कतौ देखाइए चोरी की? कऽ लै हाँ, छियै से अहाँ? नंबर के चोर नहि छै, बुझलियै? बजा लेलक, तहन देखै छियै आम चोरा कऽ राखि लेलक, तऽ माय बाप कहाँ छै? माय बाप केना किया गेलै, संस्कार कतऽ देने गेलै छै माय बाप ओकरा? से? हे, दोसर के छियै अहाँ यौ? कतऽ के छियै? के छियै? हम कतऽ तऽ के देखलौहा गाँव गाँव भेल। बजेने आँय? रही। बजेने हैं? हाथ नहि लगाउ अहाँ। कतऽ सँ अहाँ? बुझलियै? एकरा संगे हम बात तऽ कहियौ ने तऽ बड़ नीक गली लोक गली छै जा रहल तखन। छलहुँ। अहाँ रस्ते रस्ते जाइ छियै, हम अपना जगह पर रस्ते रस्ते जाइ छियै जगह पर ने। ठाढ़ छियै तऽ हम तऽ देखलहुँ हल्ला होइ छै तऽ भाय आम ओकर चोरी लेलियै, चोरा दऽ दियौ आ पैसा ले चोरी या तऽ लऽ लिअ, 40 रुपया 50 रुपया लऽ अहाँ लिअ। हमरा ज्यादा पैसा देखबै छी? पैसा नहि दऽ दियौ देखबै बुआ छी, पाइ लऽ कऽ उचित बात किनका बजै आम, छी। बुझलियै ने? अहाँ देखियौ, अहाँ देखियौ, आम छोड़बै हमरा। ई केकर आम? हमरे आम छियै यौ बुआ, हमरे आम छै। तोरा खाक छै, तू खो ना। हे, बाप जिनगी में आम नहीं देखने छी? बढ़िया देखने छै। नहीं ये पैसा बुझलियै नहीं, ने? नहीं ये पैसा तो बाप माय बाप के कहियो। हाँ, ठीक छै ना? नहीं अथी ठीक है, चोर ना, छै, चोर नहीं गाँव के आ आम। बात बड़ा के ठकान छै, ना कुछो ना अथी छै खाली से। भाषा आँय, के दोसर- कथी कथी की नहीं, कथी हमर आम रसरा आम के जुठा चलि जाउ। देलकै। ए, आब ज्यादा आम एकरा आम पिलुआ ना। फड़तै। अथी फड़ला के पिलुआ, नंगरिया सोहर है, बुझलियै ने? हमरा किया तोरा फड़तै? कुछ कुछ खा के तोरा नीक कुछ नहि हैत अहाँके। तोरा कुछ में लकवा धऽ लेतौ। तोरा लकवा धऽ लेतौ, तोरा कुछ सुट्टा ने तनका हाँ, तो तोरा जकाँ चोरा के नहीं खाइ छियै। अच्छा, चोर बुझलियै नहि, ने? चोर नहि ने, दोसर के बनल धन नहि नहि ने खाइ छै। छियै। दोसर के धन नहि। दोसर के अथी करे है। हम दोसर गाँव में छी ताहि दुआरे नहि तऽ नीक फूल नहि के मारि होतौ, देतौ। बुझलियै? हमरा जे नीक हाँ, नहि तऽ होतौ, ताहि लऽ कऽ तऽ